इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। हा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। ठीक छै कनिया। हँ, पंकज, पंकजके पापा आबै छथिन ने, तखन विचारि कऽ कहब अहाँके हम। धरि जाउ ये कनिया, ई शौक तऽ जीवन भरि लगले रहल जे कहियो हमर जुतिसँ घर चलितै। हँ, ई बात छै जे हमसभ सब किछु निर्णय आपसमे विचारि कऽ करै छी, मुदा आबक जमाना नहि ने छै जे जे किछु हेतै से मौगिएके जुतिसँ चलतै। हमरा सबके से नहि रहल। चलू ठीक छै, राखू कनिया। सौभाग्यवती रहू, पुत्रवती रहू, दूधो नहाउ पूतो फलू। ठीक छै, राखू। की भऽ गेल? ककर फोन छल? प्रिया के? हाँ। की एहन बात छल जे अहाँ उदास भऽ गेलहुँ? की कहू, सुनै छी बड़का कंपनीमे इंजीनियर छै, बड़ कमाइ छै, तहन किया एना गप कहलक जेना कोनो ज्ञाने नहि होय। हे सर, ये जे ज्ञान अहाँ तकै छी से ज्ञान आब ई कॉलेजक डिग्री में पढ़ाई होय तखन ने। हम्म? आब तऽ ई काज सिर्फ माते पिता कऽ सकै छै। से माता पिता अपन संतान के लव में रखते तखन ने। आब तऽ जहाँ बच्चा कने पैघ होइ छै कि पठा दै छै बाहर पढ़े के लेल, तऽ ओ ज्ञान कतऽसँ सीखतै बच्चा सब? आइ देखै नहि छियै, आब तऽ उम्रेसँ बियाहो केनहे अबै छै, मूलो गोत्र के आब ठेकान नहि रहलै। से ताहि सबमे हमर बाल बच्चा हमर सबके इज्जत रखलक। आँय, से बाप जे ओकर सभक हम छियै। सबटा हिनके कयल छनि। छुच्छे पद बड़ाई हमरा नहि नीक लगैया। कहियो अहाँ फोन से गप्पो करै छलियै ओकरा सबसँ? आब अहाँ हमरे पर नहि उलटि जाउ। की भेल से कहू। ओ 10 लाख के इंतजाम करऽ कहली है। अरे बा, से किया? आ से ओ 10 लाख? अरे हमरा लग में पैसा के गाछ है की? कोनो फ्लैट बुक करै जेथिन, किदन जमा करैके छनि से ताहि लए। ओ कोनो शुरूमे 10% दैके छै आ बादमे बैंक कर्जा सेहो देतनि, से कहली। अच्छा, अहाँ की कहल? कहलियै जे अबै छथिन पंकजके पापा तऽ विचारि कऽ कहै छी की केना करब। फेर वएह बात, ये अहाँ नियारि लेने छी जे बेटा सबसँ धिया पुता सबसँ हमरा अहाँ जे छै से द्वेष करैये के छोड़ब। से किया नहि कहितियै? हम आइ तक अहाँसँ बिना पूछने कोनो बात केलहुँ हेँ आ कि कोनो निर्णय अपने लेलहुँ हेँ? ये कते पेंशने अबैया, ओहूमे सेहो काटि खुटि कऽ जे कर्जा सब लेने छी, कहुना कऽ तऽ अपन गुजारा करै छी। कहितियै ने जे कहाँ से देथुन। सएह ने, कतऽ बेटा पुतहु किछु दितै तऽ एहिठाम तऽ उल्टे। सब अहींके चालक असर छी। यौ, अहाँके मोने जरल पजरल अइ। कहू तऽ, कनिया के ज्ञान खराब छै तऽ ओहिमे हमर दोख भऽ गेलै आ कि ओकर माय बाप के दोख भेलै? औरत के एकटा बड़का व्याधि होइ छै, जे अनका लगमे अपन बड शान बघारैत रहब। अहिना कोनो बाजि देने हेबै तैं अहाँके कपार बिसा गेल। अहाँके अन्हर जानी लागल अछि जे गलती केओ आर करै छै आ तहूमे सबटा चीजमे अहाँके हमरे दोख देखाइया। अहाँके बाल बच्चा सबसँ नित्तह बात करबाक भार दऽ कऽ हमही गलती केलहुँ, तैं संतान सब संस्कारहीन भऽ गेल। फेर हमर बाल बच्चा पर अहाँ आंगुर उठबै छी? हँ, अपना गाड़ि मुड़ी के ठेकाने ने आ चलले थे हमर बाल बच्चा के संस्कार देबऽ ले। आब केना भकभका के लागि गेल? तऽ लागत नहि, पुतोह हमर बेटी नहि छी ने, तऽ ओकर कोनो दोख भेलै तऽ ओकर हम जिम्मेवार केना भेलियै? एहिठाम पकड़ा गेलो ने अहाँ? हैं? यदि पुतोहुओ के बेटी बुझतियै तऽ की भऽ जैता? से अहीं जकाँ हम बेगरू के लोग नहि ने छी। हैं? हम बेगरू के लोग छी नहि? एकटा गप हमर कान खोलि कऽ सुनि लिअ, जेहो दू पाई के इज्जत अछि सेहो उठल्लू भऽ जायत। आइ हमरा कहलक है, काल्हि अहूँ के कहत। अहाँ राखू अपना पुतोह के चैन पर, लेकिन बुझि लिअ बेटी पुतोह में अंतर होइते छै। ये भेलै कि की एहन गप कहि देलक है से तऽ कहू। देखियौ, हम कहलियै जे पंकज के पापा अबै छथि तऽ विचारि कऽ हम अहाँके कहब आपसमे गप कऽ कऽ। ताहि पर हमरा की कहै छथि जे हमरा बुझल अइ जे पापा अहाँके कोनो गप टारे नहि छथि। तऽ से हमरा दिमागमे भेल जे दुइए बार भेलैए बियाह भेना, आ तहूमे एक सप्ताह बादे ओ अपन ड्यूटी पर बम्बई चलि गेल, आ तखन एते ढिठगर भऽ कऽ हमरा एना कहि देलक। ये चिन्है वाला के तऽ एक क्षण काफी होइ छै। ओ देख लेली, बुझि गेल हेती ओतबे दिनमे जे एहि घरमे अहाँ आगूमे हमर कोन गैत अछि। ठीक छै, हम कहै छी दियौ 10 लाख टका। की भऽ गेल? आब क्या बाखरण भऽ गेल? एहि 10 लाख तऽ दियौ। हँ, अहींके बड कौशलिया बचाबऽ अबैया। हँ, निकालियौ, दियौ 10 लाख। कोनो जुआ खेलै लए तऽ नहि मंगलक। कथी कमेलहुँ जिंदगी भरि जे कौशल्या राखब? कहै छै मनसा उपजावे धान तऽ मौगी कहावे लक्षण मान। जीवन भरि तऽ पाइ पाइ लेल तरसबे केलहुँ, दू पाइ हाथो के देने रहितहुँ तऽ बुझतियै। आ फेर आब अहाँ काना बाजऽ लगलहुँ। ये तखने ने कहि दैतियै जे हम कहाँ से देब कनिया, कहि दैतियै। ई क्या कहि देलियै पंकज के पापा से बिचारा? कहलियै तऽ कहलनि कि जे हम सब तऽ आब गाममे नहिए रहब आ इहो सब आब बूढ़े भेली, तऽ गामेमे कोनो जमीन खड़का देथुन। कहू तऽ कतौसँ गाममे चास बढ़ैत आ पुतोहु बिलबैएमे लागि गेली। ई कोन लक्ष्मी छथि यौ? ये कोनो बात विचारक कहली। धुर जाउ, ई कोन विचार भेलै? एखने कहितथि जे केओ अपना आयरक जमीन बेच रहल अछि तऽ कीन लेब, से कोनो नीक नीक गप होइतै ने? आ कि जेहो पुरखा कमायल जमीन अइ ओहो सबटा बिलहि दियौ। सब बात अहाँ नहि बुझबै। जे छै हमरा लग 2 कट्ठा एहन जमीन अछि जे रोगहा के आमक गाछ के छाहरि में पड़ला से परतिये रहै छै, मुदा ओ घरारी वाला जमीन छै, केओ 10 लाख टाका दऽ देत। बेच देबै? की करब राखि कऽ, परतिये पड़ल रहै, केओ मन खपू नहि लै छै। आहे, यदि एकरा बेच कऽ दऽ देबै पंकज के तऽ ओकरा 35,000 रुपया महीना ओतऽ किराया देबऽ पड़ै छै, से किराया से अपन इंस्टॉलमेंट दऽ देतै आ 1 करोड़ के मकान में ओ रहऽ लागत। ओ फ्लैट 1 करोड़ से कम के नहीं हेतै। हैं, से भऽ जेतै? तऽ नहि। मुदा ई एकटा बात हमरा समझमे नहि आबि रहल अछि जे जे बात अहाँके कनिया कहली से पंकज हमरा किया नहि कहलक? पंकज के तऽ जहन हमरा से गप नहि कयल भेलै एहि बारे मे, कनिया गप केलनि हेँ, तऽ अहाँसँ तऽ ओहिनो धखाइए। आ सुनू, कनिया हमरा कहली जे यदि ई सब नहि हमरा मदद करती तऽ ओ अपना डैडीसँ कहथिन। हैं, से उचित नहि हेतै। ओ आब एहि घरक मनुख भेली आ अपन घरक समस्या पहिले अपना घर में देखत ने। अइ क्यों नजर में लै बला। आइए हमरा असरफी यादव कहै छला जे मालिक ओ जमीन हमरा दऽ दिअ बढ़ाबल, अहाँके तऽ भगवान एते घरारी देने छै, हमरा दऽ दे तऽ धिया पुता सब लए घर भऽ जेतै। तऽ बजा लियौ ओकरा। अहाँ कनिया के कहि देबै जे अहाँ चिंता नहि करू, पंकज के पापा अहाँके खाता में 10 लाख रुपया दऽ देता। ठीक छै? कहू तऽ हम अकारण ओकर ज्ञान पर संदेह केलियै। हे, आइ काल्हुक बच्चा सबके बुद्धि पर एना संदेह नहि करियौ। अरे विकास करै छै, ओकरा सबके आब बुझब जरूरी छै अपना सबके। हँ, अपना सबसँ तेज बुद्धि भऽ गेलै ओकरा। से तऽ ठीक, मुदा एते तेजियो नहि राखऽके चाही जे कोनो दुर्घटना भऽ जाय, तेँ कने लगामो रखनाइ आवश्यक छै। से सिखा दियौ ओकरो लगाम केना लगायल जाइ छै। अरे लगाम लगाबऽ के कला केओ अहाँ से सीखे? अरे जहन हमरा सन एते बिंदास आदमी के अहाँ जेना चिड़ै के पिंजरा में कैद कऽ के रखै छै तेना राखि सकै छी। चुप रहू, जेना केहन हमर कहब सुनै वाला लोक छथि। यौ आबो तऽ सुधरि जाउ। हे, जब हम एते दिन नहि सुधरलहुँ तऽ आब की सुधरब? तऽ एहन किया छी? की कहू साहेब, हम छियै एहन। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। झनकी काका रोशनी काकी, पहले झगड़ात ना मैनी। रूसा फुल्ली बौसा बौसी, प्रेम पुजारी खोज पुछारी। फूल आ बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी। नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी, स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। हाँ, डगर चलथि मुदा सत्ते, इहो काका काकी अलबत्ते।